हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मैथिली में बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम करेला का भरुआ बना के देखायब, बहुत ही सिंपल और आसान तरीका से। एतऽ हम करेला के काटि लेलियै, कुछ नमहर और कुछ छोट। और एना गैस पर हम एक बड़ा बर्तन में पानि खोलै लए दऽ देलियै, एहिमे नमक हल्दी पाउडर दऽ देलियै। ओहिके बाद जते कटल करेला छै सबके एहिमे दऽ देबै और एकरा हम ढकि कऽ लगभग 5 से 7 मिनट तक उबालबै। ओहिके बाद हम सब करेलाके छानि लेबै, किएक तऽ करेलाके हमरा गलबैके नहि छै, बस एकरा हाफ बॉयल मतलब आधा उबालैके छै, जाहिसँ कि करेलाके कलर भी चेंज भऽ जाय। और एकरा हम एक बड़ा प्लेटमे फैला लेबै ठंडा होइके लेल। एना लोहियामे 1 चम्मच सरसों तेल दऽ देलियै, जीरा, हींग कनी, मंगरैल और अजवाइन, एहि सबसँ टेस्ट बढ़िआँ आबै छै। और बढ़िआँ जकाँ तड़कला बाद एहिमे हम 2 बड़का प्याजके हम काटि लेलियै। प्याज अपना अनुसार कम ज़्यादा लऽ सकै छी या प्याजके स्थान पर प्याजके पेस्टो लऽ सकै छी। और बिना प्याजो लहसुनके करेलाके भरुआ बहुत ही टेस्टी बनिकऽ तैयार होइ छै। 2 से 3 मिनटके भुजला बाद एहिमे हम लहसुन दऽ देलियै काटि कऽ। लहसुनके पेस्टो लऽ सकै छी। और एकरा 2 से 3 मिनट तक फेरो ढकि देलियै, जाहिसँ कि कलर देखियौ कते नीक कलरो चेंज भऽ गेलै और मुलायम भऽ गेलै। एकरा बढ़िआँ जकाँ मिला देबै। ताहिके बाद 1 चम्मच हम एतऽ सरसों, जे सरसोंके पाउडर लेलियै, हम पाउडर रखने छियै, सरसोंके पेस्टो लऽ सकै छी। ओना अधिकतर सरसोंके पेस्टेसँ बनै छै, या करिक्का सरसों जकरा राइ कहै छियै, राइ या सरसों से पेस्ट बढ़िआँ बनै छै। और जे ठंडा भऽ गेलै एना करेला, तऽ छोटका वाला पीस जे छलै तकरा मिक्सी जारमे दऽ देलियै और मिरचाइ दऽ कऽ एकरा हम पेस्ट बना लेलियै। और अपना तीखा अनुसार मिरचाइ कम या ज़्यादा सेहो लऽ सकै छी। और पेस्टके हम एक कटोरीमे निकालि देबै। एहिके बाद करेलाके अन्दर जे बीज छै, बीज तऽ बहुत आदमीके नहि पसन्द पड़ै छै, तऽ बीजके हम निकालि कऽ मिक्सी जारमे दऽ देबै और एकरा हम पेस्ट बना कऽ तैयार कऽ लेबै, जाहिसँ कि कोइ खेबो करतै करेला भरुआ तऽ पता नहि चलतै जे एहिमे करेलाके बीज छै। और बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। देखियौ बढ़िआँ जकाँ पेस्ट बनि कऽ तैयार भऽ गेलै। और एना कड़ाहीमे फेरो हम प्याजके भुजि देलियै, मिला देलियै बढ़िआँ जकाँ। आ ओहिके बाद हम 2 टमाटरके काटि लेने छलियै। एतऽ टमाटरके पेस्टो लऽ सकै छी, लेकिन एतऽ हम काटि कऽ हम देलियै। और एहिके बाद हम करेला जे पिसने रहियै ओ, और करेलाके बियाके जे पिसने रहियै ओ पेस्ट दऽ देलियै। एहिमे दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिलेबै। एहिमे हम नमक, हल्दी, ओहिके बाद एतऽ आदीके कद्दूकस केने रहियै। एतऽ हम आदीके चाहे लहसुनके कोइके हम पेस्ट नहि देलियै, बस काटि कऽ देलियै और आदीके कद्दूकस कऽ कऽ एहिमे दऽ देलियै। एकरा बढ़िआँ जकाँ हम मिला देबै। ओहिके बाद हम छोटा चम्मचसँ 1 चम्मच हम अमचूर पाउडर देलियै। अमचूर पाउडरसँ खटापन अबै छै, लेकिन अगर आमके सीजन छै तऽ एहिमे आमके पेस्टो पड़ै छै। आमके अधिकतर पेस्ट पड़बे करै छै, चाहे काटिओ कऽ। ओहिके बाद एकरा हम बढ़िआँ जकाँ मिला देबै। देखियौ आब खदकऽ लगलै। और दोस्तों वीडियो में लास्ट तक बनल रहब। एतऽ धनिया पाउडर, कश्मीरी लाल मिर्च पाउडर, जीरा, काली मिर्च के पाउडर दऽ कऽ एकरा हम बढ़िआँ जकाँ मिला लेबै। और एतऽ हम धनिया पाउडर और जीर मरीच पाउडर जे देलियै से घरके मसाला छियै। एकरा हम धनियाके जीर मरीचके भुजि कऽ हम एकरा हम पाउडर बनेने छलियै। और भुजैत भुजैत देखियौ कते कम भऽ गेलै और खुशबू भी बढ़िआँ आबै छै, बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार भेलै। और एकरा बढ़िआँ जकाँ हम धीमी आँच पर एकरा हम मिला लेबै। आ ओहिके बाद हम नीचे उतारि लेबै और धनिया पत्ती काटि कऽ हम दऽ देलियै आ फेरो बढ़िआँ जकाँ मिला लेलियै। आब हम करेलामे हम भरि देबै। और दोस्तों वीडियो के लास्ट तक जरूर देखब, चैनल के सब्सक्राइब कऽ लेब और लाइक करनाइ नहि भूलब, लाइको जरूर कऽ देबै। ओना सब कोइ बनबै छथि, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ दोस्तों बहुत ही सिम्पल आओर आसान तरीकासँ आओर घरके मसालासँ हम बना कऽ देखेलहुँ। आओर ई करैला भरुआ बिना गरम मसालाके हम बनेलियै। आओर एना किछु मसाला बचि गेलै आओर करैलामे बढ़िआँ जकाँ भरा गेलै। आब एनामे एक बॉल लेलियै, यानी कटोरी। एहिमे 2 चम्मच हम बेसन, कनि नमक आओर हल्दी पाउडर आओर कनिए पानि दऽ देबै। आओर एकरा हम पेस्ट बनेबै, घोल नहि। घोल मतलब जे पतला होइ छै ओना नहि बनेबै। आओर पेस्ट मतलब जे गाढ़ा जेना उपटनके घोल बनबै छियै पेस्ट, तेनाहिए हम पेस्ट बना कऽ आओर करैला जे भरने छियै करैलामे मसाला, ओकरा ऊपर हम लेप लगा देबै। देखियौ, अगर बेसन नहि यऽ तऽ गेहूँ आटाके ऊपरसँ एनाहिए कऽ लेप लगा देबै, जाहिसँ कि करैलाके अन्दर जे मसाला छै तऽ तरबै ने तऽ बाहर नहि निकलतै मसाला, आओर बहुत नीक जकाँ करैलो तरा जेतै। आओर देखियौ, आओर मसाला जरबो नहि करतै। बिना लेप लगेने होइ छै ने जे करैला जे तरै छियै तऽ बाहर मसाला नीक निकलि जाइ छै आओर तेलमे मिक्स भऽ जाइ छै, आओर तेल ओनाहिए साफके साफे रहतै। आओर एतऽ हम सरसो तेलमे हम एतऽ करैलाके तरि रहल छी। आओर देखियौ, दुनू साइड सबसँ पहिले हम सेक लेलियै आ ओहिके बाद हम चारू ओरसँ हम उलट पुलट कऽ कऽ हम करैलाके तरि लेबै। अगर इच्छा यऽ तऽ चारू ओरसँ बेसन लगा सकै छी करैलामे। एतऽ हम मसाला निकले चलते दुनू साइड बस बेसन लगा कऽ हम देखेलहुँ। आओर दोस्तो सब कोइ बनबै छै, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ बहुत ही सिम्पल तरीकासँ बना कऽ देखेलहुँ। आओर 3 से 4 मिनटके बाद सेकला बाद एकरा हम निकालि लेबै। ई चावलके साथ बहुत ही टेस्टी लगै छै, रोटियोके साथ। अगर सफरमे जा रहल छी तऽ सफरोमे बना कऽ लऽ जा सकै छी। आओर दोस्तों चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब। वीडियो पसन्द आयत तऽ लाइक शेयर कमेंट जरूर करब। फेरो मिलब अगिला वीडियोमे। Thanks for watching, thank you, धन्यवाद।